हमर भाई बनल छलखिन, एते सुंदर से हमरा मतलब कि इज्जत भाव देलखिन हँ जे बहिन तू टेंशन नहीं ले, तोहर माय बाप मर गेलो तो हम माय बाप छियो, हम तोरा पायल बना के देबो, तू राखी बांध हमरा। तो ऐसा ऐसा वीडियो बनाए हैं हम लोग, आप लोग जरूर सपोर्ट कीजिएगा और ढेर सारा प्यार दुलार दीजिएगा। हाँ, अच्छा कमेंट करना ना भूलिएगा। हाँ। नाम गाम मैथिली कॉमेडी, सब्सक्राइब करब, शेयर करब आ कमेंट जरूर करब। कमेंट और जरूर करब। हमरा सब- कहि दै छी अहाँ सबके। हमरा सब जे ढंग के देखे छी गांव घर के रीति रिवाज छै, जे ढंग से लोग चले छै वही टाइप के हमरा सब कॉमेडी बना के डालि रहल छी, अहाँ सबके सामने में पेश कर रहल छी। जतेक अहाँ सब अच्छा कमेंट हमरा सबके भेजबै ओते हमरा सबके दिल खुश हेतै और कलाकार के हौसला भी बढ़तै, ओते नीक से हमरा सब कऽ के देब। सुझाव अहाँ सब देख कि हम सब नीक कऽ रहल छी या गलत कऽ रहल छी। अहाँ सब कैसन कैसन वीडियो चाहे छी तऽ ओहो कमेंट करू, ओहि तरह के तऽ हम वीडियो अहाँ सब लग ओहि पहुँच जायत। तरह के वीडियो हम लोग बना के अहाँ सबके जरूर देखायब। हालांकि हमरा सब चैनल पर नीक वीडियो बनबै छी, पारिवारिक छै, सब गोटा एक जगह बैठ कऽ माय बहिन भाय भौजाइ सब देख सकै छी, लेकिन ओहिमे कोइ कमी हेतै तऽ अहाँ सब कमेंट करब। हाँ, ई नहीं कहबै जे बुढ़वा के पति बना लेलकै, नहीं, जैसन समाज में होइ छै वैसन हम लोग बना, मतलब बना के अहाँ सबके पेश करै छी देखै के लेल, जे अहाँ सब सुधरू समझू और समाज के आगा से आगा बढ़ाओ। और देखियौ इधर भी कितना भीड़ लगल छै, माय बहिन सब देखे ला आयल पूरा छै। देखै छी अभी तऽ किछु नहि भीड़ छै, जखन हम सब शूटिंग करै छलियै ने तखन तऽ बुझियौ ने जे चुट्टी ससरे के डर नहि छलै, समझलियै? चुट्टी मतलब कहियो कुछ झूलनिया पुल पर। यो विभा जी। हाँ, ई झूला हेलो में- दोस्तों, आप लोग कैसे हैं? उम्मीद करते हैं मस्त होंगे, स्वस्थ होंगे। देख सकते हैं हम लोग अभी नेपाल में हैं और झूलनिया पुल पर घूमने आए हैं। दिखा दीजिए भैया इधर कितना अच्छा लग रहा है झूलनिया पुल। आपको तो डर लग रहा है, ऐसे ऐसे हिल रहा है। और ये भैया हमको घुमाने के लिए आए, हम लोग शूटिंग में आए थे इनको घर शूटिंग करने के लिए। तो मैडम बोली और भैया बोले जो चलिए थोड़ा घूम लेते हैं। मैडम का हिम्मत नहीं पड़ा तो उधर जाके बैठी हुई है। हम चढ़े तो भी पछताया, ना चढ़े तो भी पछताए, इसलिए बोले तो थोड़ा चढ़ लेते हैं झूलनिया पुल को, घूम लेते हैं, वीडियो भी बना लेते हैं आप लोग को देखने के लिए। तो आप लोग ढेर सारा प्यार दुलार दीजिएगा और आगे से आगे बढ़ाइएगा और कमेंट करना ना भूलिएगा। कमेंट कीजिएगा तब ना पता चलेगा जो कौन हमारा वीडियो देखा है, कौन चैनल वाला हम वीडियो देखा है, तो हम जरूर उत्तर देंगे, कोशिश करेंगे जो हम उत्तर देंगे आप लोगों को। अच्छा अच्छा कमेंट खाली कीजिएगा। तो और दिखा दीजिए भैया। और मंगला भैया है उधर, मंगला भैया भी आए हैं और सपना चौधरी है, सपना चौधरी भी आए हैं। सब लोग साथ में हैं, बहुत अच्छा लग रहा है, बहुत मज़े ले रहे हैं, घूम रहे हैं फिर रहे हैं। और देखिए तो पकड़ू ना, कनी चश्मा हमहूँ लगा लै छी। चश्मा लगाइएगा। या देखै छियै बुलडोजर बाबा भी पछा में आबि गेल ओ कतऽ कहाँ से। बुलडोजर बाबा कैसे हैं आप? ठीक है, विभारी के साथ में बुलडोजर बाबा भी है, जो नाम गाम मैथिली कॉमेडी के चैनल पर आप लोग देख देखते रहे हैं। हाँ, देखते हैं। तो देखिए तीनों आदमी चश्मा लगा लिए और साथ भैया, में भैया। सुशील खेरमतिया सो भी है। हाँ, और सब। विभाजी तो है ये है। हाँ। आ मंगला भाई किधर रह गया है? मंगला भाई उधर शॉर्ट बना रहा है, एकदम गाना पर एंजॉय ले रहा है। मंगला भाई है, सपना जी है। सपना जी है और मंगला भाई है। जी जी, हम लोग सब कलाकार आए हैं झूलनिया पुल पर, जो हम देख लोग रहे हैं? अभी ये इस पुला पर घूम रहे हैं। ऊपर से नीचे तक ये बता झूलनिया दीजिए पुल का भैया, ये देखिए नजारा नीचे है। कितना खाई है, क्या आप- डर लग रहा है। और कितना भीड़ लगा हुआ है देखिए, बहुत भीड़ है। कितना भीड़ है सो देखिए। और हम दिखा देते हैं जो मंगला भैया किधर है और क्या कर रहे हैं। देखिए आ रहे हैं भैया, आ रहे हैं, रील बनाना है, हम डांस भी करेंगे, छड़पेंगे भी, कूदेंगे भी, थोड़ा इनको वीडियो में बनाएंगे। और देखिए इधर से जिधर से साफ आ रहा है हाँ, उधर से सपना गाड़ी आ रहा है, बड़ा आराम से जाइएगा भैया। देखिए मंगला भैया है और सपना बेबी है, यानी कि देखिए कितना मजे ले रही है, छड़प रही है पुलवा पर। ऐसे ऐसा जब हम छड़पेंगे ना, रील बनाओ। बना रहे हैं भैया, लीजिए। हम छी ना। हाँ, आ देखिए सपना चौधरी के साथ ये भैया है, ये है। वाह। डांस करिए ना थोड़ा सा, डांस कीजिए। आयल छली जयनगर में कॉमेडी करेला, सब गोटे पूरा टीम आयल रही, तो सोचली कि कॉमेडी वीडियो शूट खत्म भऽ गेलै, शूटिंग खत्म भऽ गेलै, तऽ हमसब सोचलियै कि झूलनिया पुल के किया नहि एक बेर नजारा देख लेबै। तऽ देखियौ अहाँ सबके झूलनिया पुल के नजारा देखाबे जा रहल छी। इहे छै झूलनिया पुल, एहि पर एकटा गाना निकलल है, झूलनिया पिया झूलनिया पिया, चलू ना घुमा दी झूलनिया पिया। तऽ इहे झुलनिया पिया है, तऽ अहाँ सबके देखाबै जा रहल छी कि कमला नदी के ऊपर बनल छै। कोन बॉर्डर छै यौ? Nepal border. Nepal border. Border, border Inarwa border, Inarwa Nepal. Border. हाँ, इनरवा बॉर्डर से अहाँ सबके अगर घूमे के मन करत तऽ इनरवा बॉर्डर से अहाँ सीधे अंदर क्रॉस करबै तऽ आगे जाके कमला पुल पर ये झुलनिया पुल बनल है। तऽ सब गोटा जे है अगर घूमे के मन करत साथी, वीडियो टिकटॉक चाहे इंस्टाग्राम चाहे फेसबुक रील्स जे भी बनाबे के है, तऽ सब गोटा जे है आप बनाबे ला। तऽ देखियौ दर्शक सब कते दर्शक सब छै, सब गोटा हमर सबके वीडियो देखे के ला। देखियौ सब गोटा एतऽ भीड़ लागल है का, सब हम सब एलियै तऽ सब हमर फ्रेंड सब छै, सब दोस्त सब जुटल छै। देखियौ तऽ भीड़ कते लागल छै। कोन चैनल है? नाम गाम, नाम गाम मैथिली कॉमेडी। कमला मैथिली। बुलडोजर बाबा नाम गाम मैथिली कॉमेडी। अहाँ सबके धन्यवाद, नमस्कार, जे अपने समय जे अपने सब नाम सुनैत हेबै और बहुत गोटा देखने छै, बहुत गोटा नहियो देखने छै। वएह साथमे सपना जी सेहो छथि, विभा जी सेहो छथि। नमस्ते, प्रणाम। ई कतऽ के देखियौ, चैनल छै सर? हम सपना जी मिरचैया वाली दरभंगा इंडिया। बंगला के साथ काम करै छियै। अहाँ सब तऽ जानबे करै छियै। अहिना प्यार दुलार दियौ। अहाँ सब सब्सक्राइब करियौ, जल्दी जल्दी आगू बढ़ाबियौ। अभी तक नहीं तो फोटो ले तऽ बनल रहू, फेर अगला वीडियो ले वीडियो लऽ के अहाँ सबके नजदीक बहुत अच्छा उपस्थित केक हैब। नहीं तो अहाँ सब बनता चैनल पर है, बनल चूस रहू। लेता नहीं। साथ ही वीडियो नीक लागत तऽ चैनल के सब्सक्राइब करब, लाइक अगले करब, कैमरा शेयर से फोटो करब। खींचे, ठीक है? तब तक के लिए नमस्कार, फोटो प्रणाम खींचना सब कितना हो गोटे। गया, कितना खींचेगा?